ई नरेंद्र मोदी के माय के गारि होइन या नरेंद्र मोदी के गारि होइन या राहुल गांधी के माय के गारि होइन या राहुल गांधी के गारि होइन या तेजस्वी यादव के माय के गारि होइन या तेजस्वी यादव के गारि होइन या कोनो आम आदमी के माय के गारि होइ, हुनका माय के गारि होइन, ई हमरा लगैए कतहुसँ अक्षम्य अपराध छै, कतहुसँ क्षम्य अपराध नहि छै। राजनीतिमे जखन बात विवाद होइ छै तऽ ओ बात विवाद मुद्दाके होइ छै, ओ व्यक्तिके नहि होइ छै। केओ गोटा अपना पार्टीके जे छै से कतहु लीड करै छथि, अपन पार्टीके पक्ष रखै छथिन, तऽ दोसर गोटा जे छै से अपन पार्टीके पक्ष रखै छथि, अपन बात रखै छथिन। सार्वजनिक जीवनमे ककरो परिवार, ककरो व्यक्तित्व जे छै तकर कहियो जे छै से एहन तरहक छीछा लेदर नहि होइत छलै। नेहरू जी अटल जीके कहै छथिन जे भाइ अहाँ आगाँ चलि कऽ जे छै से देशके प्रधानमंत्री बनैत छी, तऽ दोसर दिस जे छै से अटल जी इंदिरा जीके जे छै से दुर्गाके संज्ञा दैत छथिन, आयरन लेडीके जे छै से संज्ञा दैत छथिन। तऽ कहियो राजनीतिमे ई सूचिता छलैए। हमरा सब एखन सिमरी चौकसँ अर्थात दरभंगाके सिमरी चौकसँ कनेक आगाँ छी आओर काल्हि खनी एहिठाम राहुल गांधीके जे यात्रा निकललनि, जीवछ घाट दरभंगासँ जे यात्रा निकलैत मुजफ्फरपुर गायघाट जे यात्रा चललै, ताहिके बीचमे ई जगह अबैत छै सिमरी, आओर सिमरी चौकसँ लगभग 1.5 किलोमीटर आगाँ एहि जगहपर एकटा मंच बनल छलैए। राहुल गांधी, प्रियंका गांधी वाड्रा, तेजस्वी यादव, दीपांकर भट्टाचार्य, एम के स्टालिन आओर तमाम जे ओहि गठबंधनके मुकेश सहनी लोकसभ छथि तिनका लोकनिके एहिठाम ठहराव छलनि। जाले विधानसभामे ई जगह अबैत छै आओर एहिठनका जे कार्यक्रम ताहिके जे आयोजक छलाह है ओ मोहम्मद नौशाद छलाह है। नौशाद नामके एकटा व्यक्ति जे कांग्रेस पार्टीके नेता छथि। आओर ई मंच जखन भरल छलैए तखन प्रधानमंत्रीके माताजीके या फेर प्रधानमंत्रीके जाहि अपशब्द भाषामे जे छै से एहि मंचसँ गारि देल गेलनि। हालाँकि ओहि गारिके बाद जे छै जखन ई वीडियो क्लिप निकलि कऽ अबैत छै, पूरा नेशनल मीडियासँ लऽ कऽ सौँसे जे छै से कांग्रेस पार्टीसँ लऽ कऽ पूरा महागठबंधनके थू-थू भऽ रहल छै। आओर ओकरा बाद जे छै से हालाँकि जे आयोजक नौशाद छथि हुनकर क्लैरिफिकेशन सेहो आबि गेलनि हेँ, माफीनामा सेहो आबि गेलनि हेँ। ओ ओहि चीजके कहै छथि जे हमसभ तऽ राहुल गांधीके सङ्गे आगाँ निकलि गेल रही, लेकिन एहि मंचसँ जे भेलैए ओ बहुत घृणास्पद भेलैए। कारण एहि दुआरे जे मिथिला जाहिठाम दर्शन लिखल गेलै, जाहिठाम न्याय मीमांसाके बात होइ छै, ताहि जगहपर चिकन नेक बनाबैवला जे छै इएह ओ विधानसभा छै, जाले विधानसभा, जाहिमे पछिला बेरका जे कांग्रेसके प्रत्याशी रहैत छथि हुनकर जे बयान पूर्वके बयान रहै छनि ओ बयान चुनाव समयमे कतेक बेसी चर्चित होइत छै आओर पोलराइजेशन भऽ जाइ छै ओहि चीजके बाद। राहुल गांधीके, तेजस्वी यादवके पूरा एहि यात्राके मट्टी पलीत जे छै से हुनकर कार्यकर्ता कऽ देलकनि। नहि सिर्फ एकरा पॉलिटिकल चश्मासँ हटा कऽ जँ देखी तऽ ई पूरा मिथिलाके जे छै से किछु आताताई जे एहिठुनका लोकसभ छै तकरा द्वारा जाहि तरहेँ अपमानित कयल गेलैए, पुनः कहि रहल छी, ई नरेंद्र मोदीके मायके गारि होइन या नरेंद्र मोदीके गारि होइन या राहुल गांधीके मायके गारि होइन या राहुल गांधीके गारि होइन या तेजस्वी यादवके मायके गारि होइन या तेजस्वी यादवके गारि होइन या कोनो आम आदमीके मायके गारि होइ, हुनका मायके गारि होइन, ई हमरा लगैए कतहुसँ अक्षम्य अपराध छै, कतहुसँ क्षम्य अपराध नहि छै। राजनीतिमे जखन बात विवाद होइ छै तऽ ओ बात विवाद मुद्दाके होइ छै, ओ व्यक्तिके नहि होइ छै। केओ गोटा अपना पार्टीके जे छै से कतहु लीड करै छथि, अपन पार्टीके पक्ष रखै छथिन, तऽ दोसर गोटा जे छै से अपन पार्टीके पक्ष रखै छथि, अपन बात रखै छथिन। सार्वजनिक जीवनमे ककरो परिवार, ककरो व्यक्तित्व जे छै तकर कहियो जे छै से एहन तरहक छीछा लेदर नहि होइत छलै। कारण एहि दुआरे जे एक समय छलै जे नेहरू जी अटल जीके कहै छथिन जे भाइ अहाँ आगाँ चलि कऽ जे छै से देशके प्रधानमंत्री बनैत छी, तऽ दोसर दिस जे छै से अटल जी इंदिरा जीके जे छै से दुर्गाके संज्ञा दैत छथिन, आयरन लेडीके जे छै से संज्ञा दैत छथिन। तऽ कहियो राजनीतिमे ई सूचिता छलैए, मुदा आइ तेजस्वी यादव, राहुल गांधी, प्रियंका वाड्रा, एम के स्टालिन, हालांकि एम के स्टालिनके तऽ चर्चा नहि हेबाक चाही, जे एम के स्टालिन ओहिके बाद जे छै से उदयनिधि, या फेर दयानिधि मारन, ई तमाम लोक जे छै, जाहि तरहसँ सनातनके, जाहि तरहसँ हिन्दीके, जाहि तरहसँ बिहारके लोकके गारि पढ़ै छथि सार्वजनिक रूपसँ या आलोचना करै छथि, ई बात तऽ छैहे, सार्वजनिक छै। लेकिन एहि मंचसँ जे भेलै काल्हिखनी, ओ बहुत दुर्भाग्य भेलै, ओ दुर्भाग्यपूर्ण घटना छै। आओर एकटा बात विश्वासके सङ्गे कहि रहल छी जे कतबो अपना आपके तेजस्वी यादव सुधारि लेता या ई गंगा हाथमे गंगाजल लऽ कऽ कहथिन जे हमर जे पिता, हमर माताके शासन कालमे जे किछु कृत भेल छै ताहिसँ हम बाहर निकलि कऽ आबि जायब, हम विश्वासके सङ्गे कहि रहल छी जे हुनकर जे कार्यकर्ता छनि ओ शपथ खा कऽ जे छै से एहिठाम बैसल छै जे हम तेजस्वी यादवके मुख्यमंत्री नहि बनऽ देबै। सत्तासँ दूर रहलाके बाद राहुल गांधीके जे समर्थक सब छथिन, कांग्रेस पार्टीके जे समर्थक सब छथि, ओ सब शपथ खा लेने छथिन जे एहिठाम राहुल गांधीके ओहि यात्राके हम मटिया पलित कऽ देबै, आओर ओ यात्रा मटिया पलित भऽ गेलै। पूरा election Bharatiya Janata party, NDA एहि मुद्दाके भुनेतै आओर भुनेबाक चाही। कारण एहि दुआरे, जाहि जगह पर शुचिता नहि होइ, जाहि जगह पर आचरणके सम्मान नहि होइ, जाहि जगह पर व्यक्तित्वके सम्मान नहि होइ, ओहि जगह पर राजनीति जे छै से कतहु जगह जे छै से एग्जिस्ट नहि करै छै, ओ कतहु ठहराव नहि राजनीतिके छै। राजनीतिके मतलब एहि एहि जगह पर जे वोटर अधिकार यात्रा निकालल गेलै, ओ ककरा लेल निकालल गेलै, ओ कथीके लेल निकालल गेलै, ई एकटा बहुत गम्भीर विषय छै जे ओ न्यायके लेल, ओ ककरा न्याय दिएबाक लेल, ओ गरीबके न्याय देबाक लेल। राहुल गांधी अपना मंचसँ S C, S T, E B C, O B C के बात करै छथि जे ओ बी सी के जनसंख्या सबसँ बेसी छै। किया नहि भारतीय जनता पार्टी आब एहि बातके भुनेतै जे हमर प्रधानमंत्री ओ बी सी समाजसँ आबि रहल छथि आओर ओ बी सी समाजके एहिठाम जे छै से गारि पढ़ल गेलै। तऽ राजनीति जे छै से सम्भावनाके खेल छै, राजनीति जे छै से मुद्दाके खेल छै, ई जे छै से एकटा क्लिपके खेल छै। आओर ओ क्लिप जे छै से काल्हि खनी कांग्रेसके मंच परसँ, कांग्रेसके मंच परसँ भारतीय जनता पार्टी एन डी ए के भेट गेलै। आओर ई शर्मनाक हरकत जे छै से मिथिलाके एहि जगहसँ भेलैए, जालेसँ भेलैए, आओर वएह आताताई प्रवृत्तिके लोकसभ जे चिकन नेकवला बात करैए तकरे सबके द्वारा कयल गेलैए। जरूरत छै जे मिथिला जे पांडित्य परम्पराके लेल अपन नाम कहियो जे छै से पूरा विश्वमे परचम लहराबै छलैए, जाहिठाम ज्ञानके गङ्गा बहै छलै, जाहिठाम दर्शन न्याय मीमांसाके बात होइ छलैए, ताहिठाम अगर एहन तरहक बात होइ तऽ हमरा लगैए ई अक्षम्य अपराध छै, ई क्षम्य चीज नहि छै। बनल बनायल एकटा मुद्दा जरूर भेटलैए, लेकिन एकरा बस राजनीतिक बात तक जे छै से सीमित नहि रखबाक चाही। अगर केओ भारतीय जनता पार्टी, केओ एन डी ए के कार्यकर्ता अगर सोनिया गांधी पर एहन तरहक आक्षेप लगाबै छनि, ओकरो ओतबे घोर निंदा हेबाक चाही। केओ इंदिरा पर, केओ नेहरू पर, केओ राजीव पर अगर जे छै से कोनो तरहक आक्षेप करै छनि तऽ ओकरो ओतबे कंडम हेबाक चाही। केओ लालू राबड़ी पर अगर बजैत छै तऽ ओकरो ओतबे जे छै से कंडम हेबाक चाही ओहि चीजके। लेकिन काल्हि एहि मंचसँ जे भेलैए ओहि चीजके ओतबे कंडम हेबाक चाही। एकटा बनल बनायल मुद्दा जे छै से कांग्रेसके जे अपर हैंड छलैए या फेर राजदके एकटा जे बिहार बंदके दरमियान जे एकटा पत्रकारके सङ्गे ओ बात भेलै जे 90के दौर आबऽ दही, 90वला जँ दौर आबि गेलौ तऽ फलाँ चीज कऽ देबौ, तऽ पहिले राजद आओर ओहिके बाद आइ कांग्रेस। ई न्यायके लेल जे यात्रा भऽ रहल छलै वोटर अधिकार यात्रा, ताहिमे जँ एहन तरहक घृणास्पद, एहन तरहक कुकृत्य, एहन तरहक कुकर्म कयल जाइत छै मंचसँ, हमरा लगैए ई बहुत बड़का मुद्दा बनैवला छै। इएह ओ जगह छलै, इएह ठाम ओ कुकृत्य भेल छलैए। आओर पूरा बिहार विधानसभा चुनाव 2025 मोदीके मायके गारि, नरेंद्र मोदीके गारिके इर्द गिर्द घुमतै। आओर एहिके बड्ड पैघ खामियाजा जे छै ते तेजस्वी यादव आओर राहुल गांधी, मुकेश सहनी, दीपांकर भट्टाचार्य, हिनका लोकनिके चुकाबऽ पड़तनि। एहिमे हमरा कोनो जे छै से दुम्मति नहि बुझना जा रहल अइ। बहुत पैघ नेशनल न्यूज़ तऽ भए गेल छै। मिथिला दरभंगाके कतेक जे छै से मानमर्दन भेलैए, ओहि चिकन नेक आओर ओहि अताताई तथाकथित लोक अइ तकरा जे छै ई चीज सोचबाक चाही। आओर एहिठामसँ बहुत गलत जे संवाद सम्प्रेषित भेलैए ताहिके लेल जे छै से एहि जगहके केओ माफ नहि कऽ सकै छै। दीर्घकाल तक जे छै से एहि चीजके अहिना स्मरणमे राखल जा सकैए।